जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। छब्बीसम वार्षिक उत्सव समारोह अंतर्गत आइ रक्तदान कार्यक्रम सम्पन्न। 207 गोटे रक्तदान कयलक। सूचना प्रविधि के विकास से आम जनता में चेतना के विकास तीव्र रूप से भेल गृह मंत्री कृष्ण बहादुर महरा कहब। रथट में ठंडी से कछुआ का मरवाला के संख्या पहुंचल 6। बंदक कारण राष्ट्रपति हेलीकॉप्टर से शीतल निवास घुरला बंद भेल फिरता। अपन विकेट लागू औसत विरुद्ध नारा सहित जनकपुर में आइ से खुला सुपर 6 क्रिकेट टूर्नामेंट शुरू। आ फिलीपींस में अचानक आयल भयंकर बाढ़ में पड़िकर 200 से बेसी गोटे के मृत्यु। रामानंद युवा क्लब जनकपुर अपन 26म वार्षिक उत्सव समारोह अंतर्गत आइ रक्तदान कार्यक्रम कयलक अछि। रक्तदान कार्यक्रम में 207 गोटे रक्तदान कयने क्लबक महासचिव मनमोहन शाह जानकारी देने अछि। ई रक्तदान एखन धरि के एक दिन में एकटा संस्था द्वारा सबसे बेसी रक्तदान भेल शाह दावी कयने अछि। पुलिस, पत्रकार, डॉक्टर, इंजीनियर, सब साधारण सभासद, नागरिक समाजक सहितक लोकनि सब रक्तदान कयने बताओल गेल अछि। रक्तदान करऽवला सब में पत्रकार महासंघक धनुषाक अध्यक्ष रामशीष यादव, सभासद कौशल कुमार यादव सहितक क्लबक संपूर्ण पदाधिकारी सब रहल बताओल गेल अछि। कार्यक्रम में भूतपूर्व अध्यक्ष जीवनाथ चौधरी, अमरचंद्र अनिल, अशोक दत्त सहितक विशेष सहयोग रहल बताओल गेल अछि। पूर्व उप प्रधान तथा गृह मंत्री कृष्ण बहादुर महरा सूचना प्रविधि के विकास आ आम जनता में चेतना के विकास सेहो तीव्र रूप से भेल बतौने अछि। आइ दांग के घोराही में आयोजित एक कार्यक्रम में महरा सूचना प्रविधि के कारण जनता के आर्थिक सामाजिक रूपांतरण में सहयोग पहुंचल बतबैत आईसीटी आम जनता में जनाइ आवश्यक रहल बतौने छलथि। संचार माध्यम के विकास से समाज रूपांतरण भेल कहैत ओ सूचना प्रविधि ठीक ठीक ठाम में प्रयोग करऽ के धारणा सेहो व्यक्त कयलनि। प्रविधि के विकास अविलंब होयत आ नेपालक ऐन कानून पुरान भेलाक कारणे एहि क्षेत्र में देखल गेल बाधा हटाबऽ एखन धरि जरूरी रहल आवश्यक रहल बतौने छलथि। महरा 2007 साल से देश में राजनीतिक अराजकता कायम रहल आ ताहि कारण एखन धरि देश में सेहो राजनीतिक संस्कार के विकास होबऽ नहि सकल धारणा रखने छलथि। महोत्तरीक बर्दीबांस में आइ चेतनामूलक मैथिली नाटक प्रदर्शन कयल गेल अछि। एम्बेस ऑफ डेनमार्क के सहयोग तथा मिथिला नाट्य कला परिषदक प्रस्तुति में नाटक प्रदर्शन कयल गेल छल। आइ बर्दीबांस में बाजार लागऽवला दिन भेलाक कारणे बाजार में महोत्तरी के साथे सर्लाही धनुषाक आसपासक गाविस के सर्वसाधारण आबऽवला भेलाक कारणे नाटक प्रदर्शन कयल गेल बताओल गेल अछि। रमेश रंजन झा के लेखन रहल नाटक के अनिल चंद्र झा द्वारा निर्देशन कयल गेल छल। बुधियार छौड़ा आ राक्षस शीर्षक रहल नाटक विशेष कऽ पारिवारिक विषय वस्तु के समेटने नाटकक लेखक रमेश रंजन झा जानकारी देलनि। नाटक देखने 67 वर्षीय धनवंती देवी मैथिल भाषा में पारिवारिक विषय वस्तु रहल नाटक देख पौला पर खुशी लागल बतौने छली। नाटक में लागू पदार्थ सेवन क बिगड़ल बालक पछाड़ी जा असल भऽ समाज सेवा में लागल देखाओल गेल छल। आइ काल्हि बढ़ैत गेल लागू पदार्थ सेवन क समय बर्बाद कर रहल युवा वर्ग आ परिवार में देखल गेल समस्या के लक्षित क नाटक निर्देशन कयल गेल निर्देशक अनिल चंद्र झा जानकारी देलनि। कपिल वस्तु में 3टा ईटा उद्योग गैर कानूनी रूप से वन क्षेत्र किनार में संचालन करऽ के अनुमति देल गेल अछि। राजपुर गाविस स्थित राष्ट्रीय वन संघ सटल रहल जगह में 3टा ईटा भट्टा संचालन कर घरेलू तथा सना उद्योग अनुमति देने अछि। जिला वन कार्यालय बेर बेर वन क्षेत्र भेल आ देबऽ के नहि मिलत बतौला बादो वन मंत्रीक प्रत्यक्ष दबाव में ओकरा सबके अनुमति देल गेल स्रोतक दावी रहल अछि। जिला वन कार्यालय 2टा ईटा उद्योग वन क्षेत्र में 1 किलोमीटर भीतर आ एकटा 1.5 किलोमीटर भीतर पड़त बतौने अछि। वन मंत्री वकील मुसलमान ओकरा सबके वन क्षेत्र भीतर नहि पड़त कहैत सिफारिश पत्र देब दबाव देने स्रोतक दावी रहल अछि। मंत्री के दबाव में कृष्णनगर निवासी नसीब मुसलमान, युक्तराज मियां, अर्घाखांची फाली दू रहनिहार खुर्शेद मियां आ बुटवल रहनिहार किरण खड़का के नाव में ईटा उद्योग अनुमति पत्र देल गेल अछि। जिला वन कार्यालय प्रमुख कृष्ण प्रसाद पोखरेल मंत्री अपना के उद्योग के अनुमति बारे सहयोग करेब अनुरोध कयने मुदा नहि देने बतौने अछि। जिला में एखन धरि वन क्षेत्र से जुड़ल ईटा उद्योग संचालन होब नहि सकल छल। फिलीपींस में अचानक आयल भयंकर बाढ़ि में पड़ि कऽ 200 सँ बेसी गोटे के मृत्यु भेल अछि। ई बाढ़ि वांशिक नामक समुद्री तूफानक कारण भ सँ भेल भारी वर्षा के बाद आयल छल। अधिकांश मृत्यु सब फिलीपींसक दक्षिण स्थित मिंडियाओ द्वीप लग भेल फिलीपींसक संचार माध्यम सब जनौने अछि। द्वीप पर अचानक आयल भारी वर्षाक बाद आधा राति में अचानक बाढ़ि अयलाक कारणे सतर्क हेबा के मौका समेत भेटल नहि सकल छल। अधिकारी सभक अनुसार बाढ़िक कारण कतेको व्यक्ति बेपत्ता रहल आ हजारों के द्वीप के ऊंचगर स्थान पर पठाओल गेल अछि। फिलीपींसक राष्ट्रीय आपदा प्रमुख बेनिटो रमोसक अनुसार मिंडनाओ में मरऽ वाला सबक संख्या और बढ़ सकैत अछि। ललितपुर के गोदावरी स्थित सेंट जोवियर स्कूल के वार्षिक उत्सव कार्यक्रम में भाग लेब गेल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव बंदक कारण हेलीकॉप्टर से शीतल निवास घुरलनि अछि। नेपाली कांग्रेसक भारतीय संस्था तरुण दल चितवन के अध्यक्ष के निधन के बाद कांग्रेसक भारतीय संगठन आकस्मिक बंदक आह्वान कयला बाद राष्ट्रपति यादव हेलीकॉप्टर से शीतल निवास घुरल छलथि। एम्हर पार्टी आ पीटपाट सँ घायल तरुण दल चितवन के अध्यक्ष शिव प्रसाद पौडेल के इलाजक क्रम में मृत्यु भेला बाद नेपाली कांग्रेस आह्वान कयने नेपाल बंदक असर सर्लाही, तनहु, पोखरा, गुल्मी में सेहो पड़ल छल। सर्लाही के लालबंदी में आई नेपाली कांग्रेस समर्थित विभिन्न युवा संगठन के युवा सब टायर बाहिर का राजमार्ग में चक्का जाम कयने छल। नेवी संघ सर्लाही के उपसभापति विश्वामित्र रिजाल के अगुवाई में भिनसर 11 बजे से 12 बजे धरि चक्का जाम कयल गेल छल। अहिना नुआकोट आ पड़ोसी जिला में सेहो जनजीवन प्रभावित भेल अछि। तहिना पोखरा में सेहो बंदक पूर्ण प्रभाव पड़ल छल। बंदक क्रम में पोखरा के सभागृह चौक में बंदकर्ता सब दूटा सवारी साधन तोड़फोड़ केलक अछि। ग 1 यंग 353 नंबरक टूरिस्ट बस आ ग 1 ज 4557 नंबरक माइक्रो बस के तोड़फोड़ केलक अछि। पोखरा के चिपली ढुंगा से 2 गोटे बंदकर्ता के पुलिस गिरफ्तार केलक अछि। एहि बीच नेवी संघ द्वारा कयल गेल आजुक बंदक आह्वान 4 बजे से फिर्ता लेल गेल छल। सत्तारूढ़ माओवादी आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा सरकार के आरो मजबूत बना कऽ आगू बढ़ सहमत भेल अछि। सरकार निर्माणक समय भेल 4 बुंदे सहमति के कार्यान्वयन करैत सरकार के मजबूत बनाबऽ के पक्ष में दुनू सहमत भेल अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आई भेल बैसार में माओवादी 4 बुंदे कार्यान्वयन के प्रतिबद्धता जनौला बाद सरकार प्रति असंतुष्ट देखल गेल मोर्चा सकारात्मक बनल अछि। नेपाली सेना में अलगे इकाई बना कऽ मधेसी युवा सबके भर्ना लेबऽ के, समावेशी विधेयक जल्दीए लाबऽ के, नागरिकता समस्या के सम्बोधन कर सहितक विषय में सत्तारूढ़ दू घटक बीच सहमति भेल छल। 4 बुंदे सहमति कार्यान्वयन के लेल दुनू पक्ष बीच भेल वार्ता सकारात्मक भेल मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष जयप्रकाश गुप्ता जानकारी देलनि। एहिसँ आगू गुप्ता प्रधानमंत्री के काम कार्रवाई प्रति आपत्ति जनबैत मोर्चा गठबंधन में रहन नहि चाहि रहल बारे पुनर्विचार कर सकबाक बतौने छलथि। बैसार में प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई, माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड तथा मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष एवं उप प्रधानमंत्री विजय गच्छेदार, फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष गुप्ता, तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष महन्त ठाकुर, तमलोपा नेपालक अध्यक्ष महेन्द्र राय आ सद्भावनाक अध्यक्ष राजेन्द्र महतो सहभागी छलथि। धनुषा के बटेश्वर से भ्रमण में लुम्बिनी जा रहल विद्यार्थी सवार बस दुर्घटना भेला बाद 2 गोटे विद्यार्थी घायल भेल अछि। बटेश्वर स्थित श्री शिव शक्ति उच्च माध्यमिक विद्यालय में कक्षा 10 में अध्ययनरत विद्यार्थी सब लुम्बिनी भ्रमण जाबाक क्रम में रात 9 बजे रथर के चंदिगापुर स्थित बस पाथर में ठकराला बाद दुर्घटना भेल छल। बटेश्वर से लुम्बिनी जा रहल ज 3 प 7343 नंबर के बस धोइन के कारणे दुर्घटना में पड़लाक बाद कक्षा 10 में अध्ययनरत बटेश्वर निवासी निराशा शाह आ प्रियंका शाह घायल भेल अछि। ओकरा सबके हाथ आ पैर में चोट लागल अछि। घायल दुनू गोटे के स्थानीय स्तर में उपचार भ रहल बताओल गेल अछि। ईंधन के अभाव में जनकपुर नगरपालिका के टिपर अनिश्चित काल के लेल बंद भेल अछि। जनकपुर नगरपालिका के लेल आपूर्ति होइत आबि रहल ईंधन के लेल रकम नहि देल गेलाक कारणे आपूर्ति बंद भेलाक बाद काल्हि सँ नगर सफाई कार्य सेहो ठप्प भेल अछि। मुदा ईंधन के अभाव में नगर सफाई कार्य तत्काल बंद भेलाक बादो नाला सफाई के काम भ रहल जनकपुर नगरपालिका के सफाई इंचार्ज ललन कर्ण जानकारी देने अछि। जनकपुर नगरपालिका के डीजल तथा पेट्रोल के बाकी करीब 6-7 लाख बाकी रहला सँ आपूर्ति बंद कयल गेल बताओल गेल अछि। विभिन्न विवाद के कारण सदखन शीर्षा में रहैत आयल पाकिस्तानी अभिनेत्री बिना मालिक बेपत्ता भेल अछि। पछिलका समय में एक पत्रिका में छापल गेल नग्न तस्वीर के कारण विवाद में रहल बिना काल्हि सँ बेपत्ता बनल अछि। बिना मलिक के बिजनेस मैनेजर प्रतीक मेहता आ चलचित्र निर्माता हेमंत मधुकर कहलनि काल्हि भुवनेश्वरे सँ बिना मलिक संपर्क बाहर रहल अछि। एक फिल्म के शूटिंग के क्रम में गुड़गांव गेल किछ समय के बादे बिना बेपत्ता भेल बताओल जा रहल अछि। फिल्म मुंबई 125 किलोमीटर के शूटिंग के लेल गुड़गांव गेल बिना भिनसर 5 बजे एक शॉट देने आ ओकरा बाद से संपर्क विहीन भेल निर्माता हेमंत बतौने अछि। बिना अपना के एसएमएस समेत नहि कयने आ बिना के मोबाइल स्विच ऑफ रहल हेमंत के कहब रहल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। 26म वार्षिक उत्सव समारोह अंतर्गत आइ रक्तदान कार्यक्रम सम्पन्न। 207 गोटे रक्तदान कयलक। सूचना प्रविधि के विकास सँ आम जनता में चेतना के विकास तीव्र रूप सँ भेल गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा कहब। रथट में ठंडी सँ कछुआ क मरवला के संख्या पहुंचल 6। बंदक कारण हेलीकॉप्टर सँ शीतल निवास घुरला राष्ट्रपति यादव। बंद भेल फिरता। अपन विकेट लागू औसत विरूद्ध नाराशहित जनकपुर में आइ सँ खुला सुपर 6 क्रिकेट टूर्नामेंट शुरू। फिलीपींस में अचानक आयल भयंकर बाढ़ में पड़ी तक 200 सँ बेसी गोटे के मृत्यु। अहिक संग आजुक जानकी समाचार एते सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन चाय के आज्ञा चाहब। ताधरि सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात अहीं सुनू। जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।